जय हो। हेलो हेलो, हमर मातल मलहवा माछ मारला, हमर मातल मलहवा माछ मारला। और के मारे कृष्ण पटिया हमार बुआरी। सबके मारे पटिया पटिया हमार बुआरी। और के मारे कृष्ण पटिया हमार बुआरी। ये सबके मारे पटिया पटिया हमार बुआरी। हमर बेटा पुचका नमदा के रोज पिए हर तारी। हमर बेटा पुचका नमदा के रोज पिए हर तारी। हमरे मातल, हमरे मातल मलहवा माछ मारला। हमर मातल मलहवा माछ मारला, हमर मातल मलहवा माछ मारला। सब दोनों सुत्याम काले छोटे। हमर मातल मलहवा माछ मारला। बुढ़िया निर्वंशा बेटा निपुत्रा बेटा कहलियै रे, मेला ठेला के दिन छै, माछ कमे दे। हगल खौका के बेटा 20 किलो माछ दए देलकै। बेचैत बेचैत सौंसे मंगलगढ़ में बेचैत बेचैत। मामा 2 दिन से जाखर वाले माछ वाले के खोज रहले, नहीं मिलै छै। गे माइयो गे दा की कही। चल जो चल जो ओइ टोला चल जो। ओ बेटखा के बेटी के अगना गेलियै तऽ टाटी फरकी लगाय के रानी के बेटी, छुची के बेटी, मंगजरौनी के बेटी, धोचिया के बेटी, निर्वंशी के बेटी टाटी फरकी लगाय के घर से निकलि गेल। गे बेटी हम रोटी चाहिए। गे मामा एने सब कंठदारी छै, पछी बारी टोला चल जो बिक ले तो सब माछ। देखलियै रे ओहि दिना गोविंदो कनियन खोजे रहे मछली। जाय बाजवा प्लेटर के कनियन मछली खोजे रहे, वीडियो कमरा वाला के साली खोजे रहे रहे। बिहने से बौखैत बौखैत देखै छौ साँझ पड़त। आ परसंतो के माया खोजे रहे ओहि टोला जाय के बेचावे। तनिए बेटी से भेंट कर ले छी, तनी कुछ खाय पी लेब तब जाय बाब, हमरा भूख लग गेल है। गे बेटी हम रोटी चाहिए। गोर लागै छियै गे माय। तोरा लाल मंकार करियो। देखो हे दीदी मैयो, अपना बेटियों के नहीं छोड़े के हमर माय की कहै छै। माछ के छिट्टा धरेंगे। ठीक छौ गे माय, रखै छियै गे। की होलो गे माय? पुत्री तो छिट्टा के साथ साथ हमरा छोटा घिचने रहे। ना गे माय, हमें नहीं तोर झोटा घिचलियो गे माय। उठे रिपीट कम कर दीजिए, थोड़ा रिपीट कम कर दीजिए। बेटखो खो सब फुसुर फुसुर कर छौ, हंसै छौ हमरा देख देख। ये देख बेटखो के बाप रे बाप, लगे छै बुढ़िया माइये नहीं कि बेटिये नहीं। बेटी के हमर सुगा के हमर नून के कटोरा के गे माय। सब दिन आबै रहे। बच्चे रास्ता छोड़ दो, ये रास्ता छोड़ दो, बार बार कहती हूँ रास्ता छोड़ दो। सब दिन तो हंस के बोले रही, आइ तोरा की रास्ता छोड़ के नीचे जाओ। पहिने छही। गे माय एगो बात कहियो तोरा के। एक बात में दू बात my बेटी के नहीं कहते, बेटा बाप को नहीं कहते। तो बेट को दांत नहीं ना करे छै। गे my हम दुनू my बतियाब नहीं गे डुंगनु गे सुगा। लड़का रे। हाँ गे माय, जनै की मंगलगढ़ में मेला खूब भयंकर लगल छै, समझली? आम गे मंगलगढ़ में गे। आ जानै की मेला लगल छै तोरा की भेल? गय माय नहीं जानै की भैया गेलन मेला देखै ले, भौजी ले रसगुल्ला पेड़ा जिलेबी आर मुरही नाइन के देलक भौजी। आ भैया ने मुंह के भौजी खिलबै रह, हमरा नहीं देलको एको रुपया गे माय। ओ रानी की बेटी, धोचिया के बेटी, मंगजरोनी के बेटी, लिरवंशी के बेटी, वो अपने खाए रहे तोरा नहीं देलक। हाँ माय के अपने खाए रह, हमरा तनियो नहीं देलक। हमहूँ देख लिया, हमहूँ देख लिया रे बाप रे, तोहर पुतौती मंगलगढ़ के मेला में कमाल करे छ। महादेव मंच में आए के घूम घूम के रसगुल्ला खाए रह, पेड़ा खाए रह, गोलगप्पा वाला से फुसुर फुसुर बतियाबे रह। ई बेचारी तनिक फुलौरी मांगलक तो दू चार गो गाय कर भौ जाए। तोरा गे हाँ गे माय नहीं देलक तनियो ले के देते त हम हमरे भाई देखियो गे माइयो। अरकान छोड़ी परकान कबल बिचली छोड़ी धीरमाय बेट खाओ की बेटी बकरी सब दिन चरेने घुरे आय ओकरा हम खोआ लिए बैठा खिलबै छियै। रानी के बेटी तोरी गे माय नहीं देलक ले तनियो गे गे माइयो गे ओके बेटी गे आय हमरो बियाह होल रहै रे, हमरो दुल्हा रहै रे, हमहू जे जे मांगथिए रे खिलैथे रे गे माय। गे बेटी हाँ गोविंद कोई बात नहीं छै, ये जा तक हमर जिंदगी रहते ता तक हम तोरा माछ बेचबे, हर चीज के पूरा करबो। हे भौजी हे रानी बेटी खाए नहीं, छुचिया बेटी मंगजरोनी के धोचिया के खाए नहीं, ओकरा आबै छै ने छौरा, हाँ ओकरा कुटबै बा। बाप रे बाप, देखै छियै दोनो जीव में मेल कते छै। बाप रे लगै छै तोहर बेटा या पुतोह ओहे दुग छौ, यारो कोई दुनिया में छेबे नहीं करेगा। किया नहीं कलजू के बलिहारी आ सास भेल हौला पुतोह भेल। बुझो ने भाइयों तैसने कनियन के चिकन चिकन चीज कहाँ खिलबै छोड़ी छै। बंसी के बेटी मंगजरोनी के बेटी धोचिया के बेटी कहाँ छौ? भौजी ने घर में तो तनी हर मार के बोला के पूछी ते कि हम तनी धनी हमरो तो तनियो के दे देलो रसगुल्ला पे तनी पूछी ते के my के हाँ के दे देबो 5 किलो माछ छै बचल। हाँ गे परसदिया के घर होकीबा घर में दे देबै सबे माछ। हाँ गे my माछ लऽ के हम जेबो तोरा मेला देखे, सब चीज खिलेबो, तो चिंता नहीं करे। आ ठीक छै गे my. हे कनिया छौ हे मैयो गोर लागै छियन। गेरारी के बेटी छुछिया के बेटी मंगजरोनी के बेटी धोचिया बेटी तोरा लाल मांग कार करियो। गए my कते गारि दै छथिन मैयो, अनका के दै छथिन तऽ दै छथिन, अपनो के दै छथिन। तोरा हमें गारि देलियो तऽ बूढ़ पुरान आशीर्वाद दै छै, गारि दै छै, पेट खो के बोलै नै छै, मुँह झाड़ि के हँसै छै। हे मैयो की कहलखिन? कहलियो नौआ कौआ के एगो हमर बेटी है आ छौरा सब से 12 चियाने के दै छौ तो खाइ छौ, तनिक ओकरा नहि देल जाइ छौ। गे my कहै नहि छै तेकरे वाला पर साय हमर 12 चीज आनि के दै छै हमरा, तऽ हमे खेबै नहि तऽ उ खेतै। बेटी केला बारी बकरी चरेने सुनली मैयो सुनली गे जमा सुनली गे केकरे साढ़े जो सुनता अगर एते अथी हो तऽ भाइये से किया ने बियाह दे। एके सोई खाओ की तोरा लाज नहीं लगै? तोहर सोई खाय जो हमर भाई खान जो गे के हमर सोई रहे तब हमरा ले ले हमरा नहीं देलकै। आय गे बेला जी गे छी छी लाज नहीं लगै छै। एके सैया डाही तोहर ना कहिया हे भोला बाबा ई मौगी में सोए पड़ जा, तोरे सोए मारता, तोरे रोटी का मारता गे गे मारी के तोरा लाज नहीं लगै गे बलबी के मारता मारता गे my गे my गे। गे my मार देलको गे my गे गे my गे सैया डाही तोरा लाज नहीं लगै छौ बुढ़िया बुढ़िया दू चार लाख गे बुढ़िया my मार देलको गे। आगे सैया दाई तोरा लाज नहीं लगे रोरी के ये भैया भतीजा खाओ के तोरा लाज नहीं लगे तोरे भाई मारता तोरे सोना के गंगा माई एकरा भाई के ले लिहा हे जोरा सूप चढ़े हम कहिया हे छठ मार एकर सोय मर देता ना हम जोरा सूप चढ़े हे काली मारन बे माय शुरू जाए ये रानी के बेटी तोरा बुझायल ना चोकर भाई तोरा के लग ओकर भाई ओकर भाई तोरा के लग गे माय हमर साय लगते साय लग आ तोहर साय ओकरा के लग भाई ये लगते ये रानी के बेटी छुछी के बेटी मंगता रानी के बेटी धोसिया के बेटी एगो बेटा के तो कहै छै तोहर भाई मरतो उ कहै छै तोहर साय मरतो आ मर जेतै त भाई मांग सिनूर केकरा पर करबी बाप गाय माय आ उ छिछियलिया गार दे छै भले ओकरा मरेल दो ओ मर जेते हमरे लग रही हे रे ये बेटी हो गे माय नहीं लड़ा झगड़ा देखै छौ बकरी सोलना के दाय में सब ही बैठो बेटको के मुंह झाँप झाँप हंसै छौ ते दुनू भने लड़ै छै गांव के शिकायत होतो बेटी तू जा हे कनिया कहलियो गे माय उ सब बात छोड़े हम की होते लड़ गेलिए दुनू ननद भौजाई ने फिर मिल के रहबै। कहलियो एक बात कहियो गे माय। एगो बात में दूगो बात के है की कहल चाहै छी? कहलियो हमरा मन में एगो लीलसा लगल छिकै, समझली? कहियो कथी के लेल चाहे ये हमरा छै से कथी के लेल हमे ओ दाय में छियै जे बेटी के अरमान ने पूरा करै छै बेटको को सब सुन हंसै छै मुंह झाँप झाँप कहलियो गे माय सब की भेलै बेटी कथी कहलियो की गे माय जानै की सोना के घैला रेशम के डोरी देथिन ने हमे पकवा इनार देखियो रे पानि भरै ये ले। चोरी के चोरी माथा पगला गेल के मंगलगढ़ के छोरा देखै छी पिच करलक सब ही बाप कर तो दाई हमें जाई नहीं देबी ने तब सोच रखिए गे माय। ये तो जे कहबी से सुनबो गे कतबो कुछ करबी तोरा नहीं देबो। व्यक्ति ने कते मोन बढ़ेने छथिन। भाई को को तोरे मन बढ़ाइ छै तोरा मोटगर दे मोटगर नहीं रहै छै। गुस्सा आराम कर बूढ़ में एते गुस्सा बढ़िया नहीं लागे बेटा छै। अइला ये बेटा बूढ़ वाला तो दूर गेलो हां। कहलियो अभी छौरी कहै छौ गे माँ एगो हमरा घैला दे दे अगर काल्हि कहतो हमरा एगो साई दे ते दबी। मनी पुतरा के जन्मल लीलवंशा के जन्मल ये बेटी एने हाँ गे माय। तोरा हम सब चीज करमान पूरा करबो लेकिन नहीं जो तो पकवाई नहीं गे माय हमें जइबे करबो। नहीं जो